नमस्कार प्रणाम मिथिलावासी, केना छी? आशा करै छी स्वस्थ हैब, मस्त हैब। तऽ देख लियौ, एखन शादीके जोड़ामे हम तैयार भऽ चुकल छी। तऽ एखन शूटिंग सेट पर छी, शूटिंग कऽ रहल छी। तऽ बस अहाँ सब सोचैत हेबै किछु दिनसँ जे हमरा चैनल पर वीडियो अपलोड नहि भऽ रहल छै, तऽ किछु कारण छै, ताहि दुआरे वीडियो अपलोड नहि भऽ रहल छै। लेकिन नया नया वीडियो बहुत जल्द अपलोड हेतै, बुझलियै? जहिना प्यार सपोर्ट आशीर्वाद दै छै, तहिना प्यार सपोर्ट आशीर्वाद अहाँ सब दियौ। पेजके फॉलो नहि केने छी तऽ पेजके फॉलो करू, वीडियोके लाइक करू, कमेंट करू आ ज़्यादासँ ज़्यादा अहाँ सब शेयर करू, बुझलियै? अखन मनसुखा जी तैयार। मनसुखा जी, इधर आइए, अइयो। यूट्यूबके लिए एकटा वीडियो बनाबै छै, ब्लॉग वीडियो डालबै। बहुत दिनसँ हमरा यूट्यूब पर वीडियो नहि जा रहल छै, बुझलियै? लेकिन किछु कारणसँ, बस ढोराइ जीके कारण छै, ताहि दुआरे वीडियो नहि अपलोड कऽ रहल छै, लेकिन बहुत जल्द अपलोड करबै। कहियौ अहाँ किछो। नमस्कार, सब गोटे के गोर छू के गोर लागै छी। तऽ हम मनसुखा, तऽ जानबे करै छी, सब गोटा अभी एक साथ रहै छियै, ठीक है ने? हर जगह हमार चैनल पर देखैत हेबै। अभी जे मंगला ऑफिशियल है चैनल, अभी ई सब किछु दिन से वीडियो नहीं जा रहल। से वीडियो अभी बंद ये चैनल। लेकिन बहुत जल्द जेतै। मगर बहुत जल्द धमाकेदार कॉमेडी जेना हर चैनल पे अबै छै, तेनाहिते आबै वाला छै। अहाँ सब बस सपोर्ट करबै, प्यार दुलार देबै। हमारा पूरा कलाकार ढोरबा, मंगला, मनसुखा, ई तीन गोटा तऽ हमेटा डांस में तऽ छेबे छियै। और कलाकार में बमा पुरवाली, अदर अदर कलाकार लेडीज में रहत और सब, और बढ़िया से बढ़िया अहाँके मैथिली में कॉमेडी देखैके भेटत। दर्शक बंधु, बस याद राखब, मंगला ऑफिशियल यूट्यूब चैनल। जानलियै कि नहि? अगर चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ चैनलके सब्सक्राइब करू, वीडियोके लाइक करू, कमेंट करू आओर ज़्यादासँ ज़्यादा शेयर करू, बुझलियै? आओर साथ एक बात आओर कहै लए चाहै छी, अगर हमरा सबसँ मिलै लए चाहै छी तऽ अहाँ सब कमेंट करू। जे भी हमर दर्शक छी, जे भी हमर फैन छी, फॉलो छी, तऽ मिलै लए चाहै छी तऽ हमरा सबके कमेंट करू, हमरा सबसँ भेंट मुलाकात करू, ठीक छै? आ जकरा भी अहाँ सबके अगर सपोर्ट लिए के अछि, है ना, जे भी छोटा मोटा क्रिएटर आईडी के प्रॉब्लम छै, आईडी चाहे के कोनो प्रॉब्लम है, क्रिएटर छी छोटा मोटा, तऽ सपोर्ट लिए के अछि तऽ अहाँ सबके तऽ हमरा सबसँ भेंट मुलाकात करब, है ना? वैसे भी हमरा सबके घर तऽ निजी दरभंगा भी, बुझलियै कि नहि? और तऽ बस अहाँ सब सपोर्ट, प्यार, आशीर्वाद दियौ। पेजके फॉलो नहि करै छै, पेजके फॉलो करू, वीडियोके लाइक करू, कमेंट करू आ ज़्यादासँ ज़्यादा शेयर करू। फेर वीडियो लऽ कऽ बहुत जल्दी आयब, तब तक के लिए बनल रहू।